मिथिलावासी सबटा छील लेलहुँ झुंगनी। वाह देखियौ आब एकरा जे छै कटिंग हेतै। तो हेलो मिथिलावासी, जय माता दी, गुड मॉर्निंग। सुबह सुबह उठि के कविता जे छै पहिले माता रानी के पूजा केलथि, ओकर बाद जे छै आगे के कार्यक्रम शुरू हेतै आब। तो देखियौ मिथिलावासी पूजा कऽ रहल छथि कविता, और हमरा देलथि हन सब्जी कटै लए, कहै छथि जल्दी जल्दी सब्जी काटू। तऽ हम जे छै आब सब्जी कटिंग में लगब। हमर कविता जी पूजा कऽ रहल छथि, देखियौ माता रानी के। देखियौ कविता पूजा कऽ रहल छथि मिथिलावासी। देखियौ आइ सब भोरे भोरे जे छै नहेलथि, कविता हमरो टीका लगा देलथि। आब जे छै आगे के कार्यक्रम खाना वाना बननाइ आब शुरू हेतै। देखियौ सारा पूजा के सामान रखल छै। तऽ देखियौ मिथिलावासी हम आब सब्जी कटिंग शुरू करब। ई तऽ अहाँ सब देखिते छियै गाँव के देसी झुंगनी। देखियौ वाह, ओकर स्वाद में कुछ अलग मजा छै मिथिलावासी। तऽ हम आब जे छै कटिंग केनाइ शुरू करब। एकरा पहिले जे छै एकरा छीलब, छील के जे छै तकर बाद जे छै एकरा बढ़िया से कटिंग करब। तऽ और आगे के कार्यक्रम अहाँ सबके देखबै छी। देखियौ एना छिलल जाइ छै। एहि तरफ से हो गेलै, आब एहि तरफ से छिलबै। देखियौ तऽ देखियौ मिथिलावासी सब्जी काटिते काटिते जे छै आब हम कॉफी पियब। तऽ देखियौ मिथिलावासी हम कॉफी पियै छी। आ हा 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 हा, की स्वाद छै। कतऽ जाइ छियै बाबू? पूजा करे लए। कतऽ? मंदिर पर? मंदिर पर। अच्छा जाउ। देखियौ बाबूजी जाइ छथि पूजा करे लए, जल्दी आयब। देखियौ मिथिलावासी सबटा छील लेलहुँ झुंगनी। वाह देखियौ आब एकरा जे छै कटिंग हेतै, कटिंग करब। देखियौ एकटा केना भुजिया वाला कटबै कि सब्जी वाला? सब्जी वाला एना कऽ दू फाका कए देबै बस, एना कि बीच से एक बेर और। देखियौ मिथिलावासी हमरा तऽ कटल नहि होइए, कविता सिखा रहल यऽ। ठीक छै। हैं देखियौ मिथिलावासी अल्लू झुंगनी के सब्जी बनते और रोटी नहीं कविता, बगैर लहसुन प्याज का। टमाटर डालबै कि नहीं? अच्छा चलू देखै छियै मिथिलावासी। तऽ देखियौ मिथिलावासी सब्जी भऽ गेल कटिंग। आब कविता लऽ जाइए चूल्हा पर चढ़ायत। हमर सब प्रियम बाबू चाय बिस्किट दूध सने खा रहल यऽ। वाह टेस्टी छै। उम्हर मीनू बाबू अखन सुतले यऽ क्योंकि आइ स्कूल छियै बंद। तऽ देखियौ मिथिलावासी कविता पूरा सब्जी के जे छै धोइ के लेलक। चढ़ेबै? ठीक छै, देखियौ धोइ के रेडी भऽ गेल सब्जी। उम्हर जे छै सप्रियम बाबू नवेद पर टक लगेने यऽ। सप्रियम नवेद खाइ रहल यऽ मस्ती से। कनि सब मीनू बाबू लए राखि देबै, प्रसाद छियै। कल केरा राखि देबै। देखियौ कविता हमर तेल चढ़ा देलक। हमर आब चाय बनबैया। कॉफी पीला के बाद जे छै 1 घंटा के बाद जे छै हम चाय पियब आब। देखियौ कविता सब्जी चढ़ा देलक, लारैया। कविता सब्जी टेस्टी बनबाक चाही। ठीक छै। आबि गेलियै पूजा कऽ कऽ? तऽ के पंडीजी से आनंद लगेलक? वाह। सबरे हम की पियै छियै? सत्तू। वाह देखियौ मिथिलावासी सब्जी भऽ गेल यऽ, खाय वाला यऽ। हमर जे छै रोटी आब बनायत कविता, हमर लंच पैक करत आब। जय माता दी मिथिलावासी। आब जा रहल छी हम ड्यूटी। मिलै छी मिथिलावासी अहाँ सबके दोसर ब्लॉग में। बाय बाय मिथिलावासी, बाय बाय, जय माता दी। जय छी सप्रियम।